ए भौजिया भए गेल तऽ काटि देलहुँ है। कनी भात पकै छै, पानी लाब। जल्दी लाब। कनी भात दे भौजी। सार तोरो मुँह रहल कते जल्दी जल्दी खा सस्ती से खा ना। भूख लागल है। भूख लागल है। भाभी भात दे। लो। जीजो के दियो। भात ने है। भात खत्म भ गेल है। गे मैं गे मैं अधिक पेट इधर जीत छै रे। अधिक पेट खेली। अरे अरे रे बेवकूफ रे, अय्या हम काम कर तोरा कहलू खेत में पाइप लगाबे के त कथि करछी रे? हैं? कथि करछी तू? की भेलै भैया? चुप। खाइ छी कनी। सब आके घिनैने है खैने है सब। आइयो मेहमान आके दिमाग नाम के चीज है किनको। गे मैं गे मैं खाए पिए के समझ के खाते पीते महाराज निंदर। तो ओहू में दिमाग के जरूरत। चुप। केहन आदमी छी आयो खाए खाए में कोई दुश्मन चुप। हम तो मेहमान छी। लाज त लगबे न करिए घंटा के मेहमान छी यहाँ दुए दिन पर मेहमान गिरी करी के तू तू चुपे रह। आ जीजा आइए। कला कर छ। देखबे तू तोरा देखबे तू तोरा जमीन लगे ससा देबो। ये कथी के हरा केने छी? अब बहुत अरे, ये- खाए खाए में मारे भैया। देख ले हम जहने कहले कि पाइप लगाबे कि कतेक लागे पाइप लगे रहलिए देखाई देख तू मेहमान जका खाए भोज जका खाई है। कहलिए खाना पीने का। अरे छोड़े उतर ससुर तू स्कूल कराने के लिए रे। भौजी ऐसे से कर ऐसे से कर उठ बक। ये छोड़ दे तो हमरा बेटा के एकरा उठ लेके। छियै। न खा देबो न खा देबो। तो हमरा बेटा के एकरा कोई छियै? ये भी काम है। जे कहबे ने करै छै। देखी छियै यार उ जे है रामदास भैया अपना भतीजा के केते मानै छै आ केते पढ़बते ये कुछ कुत्ता है। ये बोल बोल के त मुंह के खाली कर छै, ओकरा दुनू के असर पड़े या जब नैहरा में के नजमा। एकरा त आयो मेहमान हम अहाँ के अहाँ के लाज लागत जे हमरा दूर पर चलि आयल। लाज लागत जे हमरा दूर पर गे छोरी खो आ तू चल डूबे गया में। से 10 दिन चलो भैया। हां यो तो अपने घर छे ना। ए तोरे घर हौ के तोहर घर ऊ हौ कि ई तोहर घर हौ? सब भैया काम क क के क क के अथी के जे कहलिए ओने के के मेहमानों के कहने चली कि पाइप लेके अभी छोरा के अथी बैठा के ये कर दिलो। भैया ना एतबे ना खाइ दे होबे कि ना हमरा कते चाय बना जल्दी हाँ, जल्दी। जल्दी बनाओ। है चुप ए थरिया उठाओ थरिया ए थरिया उठाओ थरिया उठाओ। भाभी ये थरिया उठाओ ना महाराज। देख भैया। भात उठाओ थरिया ए छोरे बनाओ। बताओ उठाओ। बेवकूफ सब नहीं तो एक बात कही दे छी मेहमान आ मेहमान छी त मेहमाने जकर रहू दुए दिन पर आबै छै ये जे दू दिन लागे आबै छै 15 लगा दै छियै आइयो अहाँ सबके लाज विचार नाम के चीज नहीं है। भात हाँ। आयो भैया ओ हमरे घर छी ओ हमरे घर छी। गए के तू तू चुपे रह। दुई दिन तोरा से तो नते पानी सब छोड़ा लेबू हम सास मरतो ना तो जाबो न करबो बुझले कि ना? पूरा है भाई। बेवकूफ नहीं। कहू तो कर कुटुम केना भेजती कर। अरे खा ले रे। कौन की बाकी है? सोर से साइ साइ के देबू तोरा हम खाई देबू हम। देखियो तो केना मारे है। ए यहाँ जाब कि ना जाए हम अपना भाई के नहीं सुधारू। दुश्मन भाई के भाई जगह हमर भाई है। लिए ठीक है मारू। महाराज नहीं तर लाज बिचार रे छोरे तू तो उ जो केहन बेचता है से ना जानै छी मेहमान दिमाग ही केन को दुए दिन पर चलि अबै छै बाप मतारी के काम धंधा छोड़ 2.5 बीघा जमीन है आ सार खाय भरोसे चलि अबै आ ई छोरी तो बुद्धिए नहीं छोरी के। आब खाइ छली पजरा में बैठ तोरा तो बत्ती जगह चीर देबू हम। रे ला अरे ना। बुद्धि नाम के चीज दब रे भौजा ये अकेले काम करे तू तो ये अथी कर दे बुद्धि ना के बहुत खाई जाते रे। छोड़ ना दिया कते हम उठा पता कनी खा के जा। दे चपली आबू हम तोरा। यो हमर चप्पल है। जे भौजी उठा नहीं दे। फिर उठा ले कि ना उठाबे कि ना बेवकूफ। रे आई आ यहाँ के कहि दै छी हम अहीं सबके बिगाड़ी छियै कोई अभी तक टाइट करू सीधे। ये हम जे उ बात कहबे ना त अहूँ कहबे जे हमर बहिन सब हम नहीं कुछ करेक्ट लगै कहब हो। बहिन तहिन खाया भात दाल ऑर्डर दिया चाय के आय। हम भाभी आप तो बुझलिए भैया कहते चलिए जाइला तो चाय पिए देती है। गे चल गे तू जो हमरा सब ले जा। कहली कि कनी पूरियो बना दे। गे तू जाबे कि ना जाबे कि ना ये ना सब ना कथी कही हमार के भैया ये एकर तऽ ससुरा में डर भर नाम के त चीजे ना है किनको हे कथा यहाँ सुन जानो दूरा में दलान में बैसब महाराज जानो दूरा में बैसब महाराज। बगिया खाए के बड़ मन। हे बगिया रे देखबे यहाँ बगिया खाइ छी जाइ छी दूर। जा दूरा में बैठे हमर का तू महाराज नहीं तो लाश में के कोनो नहीं अरे है। रे बेवकूफ दिमाग नाम के चीज पढ़े छै कि कथी करे छै तू रे? हैं पढ़े छै ये कके ई कथी है? तोरा कहलू जे पाइप लगे है ओए हम खेत में अकेले परेशान भेल छी आ मेहमानो के लगे है तो तोरा कथी भेलो रे गधा? के मेहमान 2 दिन के हो सार 2 दिन आबे छौ 15 दिन रहि जो ओकरा से काम करबे त की बात बुद्धि ना के को। त भौजी पूरी खा के मन। सार सब हे ससा दे पूरी पूरी खाए के मन। अरे हमरा पेट में मुसरी ढंड घिचैया आ तोरा पूरी खाए के हौ अब ये खाए ले अब ये खाए के हौ। ये हमरा चाय तर हम देखै छियै। भात सठि गेल आब खाइत रही। सर जो तू तोरा हम ना हम एक दिन हम मुर्गा जकाँ ऐंठ देलू तो फेर कथी ला भौजाइ ला नुकाइ छै रुक तोरा हम देखबै छु रे छोरा रे बिकिया हे मरा रे रे मरा रे। अरे तोरा के कहलको न पढ़ जाए रे हे मरा के कहलको पढ़े केला नहीं गेलियै? कल ले गेली पढ़े बोल कि ना हंसी है ससुरा हंस रे मत रे मतारी कल को ना पढ़े हां चुप हट हंस बे मार दी हूं देख दी हूं जा देख देख जा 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 खेल जा जा खेल भैंसी लगी तो खोल सर घर के हम बिगाड़ ले ये ये चाय पत्ती का नोट घर मत लेने आता। तोरा चाय पत्ती में मिला देबो मौगी हम देखे छियौ सब बहरो हम करियो घर में हम करियो बाप के जिम्मेदारी हो सब हमरा पेरने छै तू अहूँ पी लेब लाउ ना। देखबी तो चाय में हम सीधे हम मांग धऽ देबो न पिए देबो न पीबो सर हम चाय बिगाड़ देबो रुक तोरा हम देखबै छी। भौजी भौजी कथी कहै छी? भैया चलि गेल। 11 हमरा कतौ तू कथी कहै छी कहू? की कहू भाभी आइ न हमरा बड दुख लागल। कथी लागी दुख लागल? देखलिए न भैया केहन के बोललै हमरा बात कहलकै कोनो बात नहि छै हम ओकर छोट बहिन छियै लेकिन मेजबानो के देखलियै। तो मान के चलू एते नहीं मेजबान हम देखियो अहाँ हमर ननैद छी तऽ हम कहै छी बुझली कि ने हम बड़ छी तऽ ओहि दुआरे अहाँके समझबै छी। नहीं मेजबान 2 दिन के होय बुझली कि ने एते एते दिन के नहीं होय है। ठीक है अहाँ रहै छी तऽ नहीं कोनो लेकिन मेजबानो जे रहै है तऽ कनि घर अपनो घर दुआर है ना अपनो घर तबो दुआर कनि नीक से बोलै छै ने देखियौ तऽ केहन के बोललै आ देखियौ- हमर घर वाला हमरा दुख लागैया ना। नहीं बनल के भोजी चाय? हाँ हाँ बनै छै। तऽ लाउ ना आ फेनो ओते भैया फेन बेइज्जती करऽ लागत। ए सार हमर भैया तोरा बात कहता नहीं अबै छै 1 दिन रहै छै 1 महीना। ई तऽ कोनो आन जगह आयल छी कि अपना ससुरारि में आयल छी? अपना कमा के खेबे से नहीं होता सारा अंडा घसा दै छै महाराजी जाहे। अहूँ कैला ओना बजै छियै अहूँ के जीजा सारा के चलते हमरो मारि खाया दे भैया से। आइ रे भैया कहै छलै तऽ कोनो बात नहि आब तोहूँ छोट भैया के कहै छी कहता लाज नहि छ हम ठीक से नहि बुझबो हमर घर वाला कुछो नहि कही। घर वाला के कुछो घर चाय लेहन के घर वाला के से कहाँ जाय ई काव काव झाव काव नहीं बंद करू हम चाय लाबै छी सबके हम दै छी। हाँ अब भाभी ले लाउ दिअ चाय जल्दी। निर्लज है। ये बौआ निर्लज। कनि छानि न लो। नहीं नहीं भाभी छानि न लियौ हम जाइ छी बैठै लए।